ई लड़की तोरा पसंद भइए टा जेतो। तो ये तो बात हम तोरा फेरू ताई दियो। हाँ। हमला फेरू हाई प्रोफाइल ते ललती ताही। अरे वो हाई फाई लड़की है। हाँ तो हाई प्रोफाइल नहीं होता। हाँ। तो हम नहीं तलबो। कतऽ छी? आन जल्दी आयल मेहमान और। ठीक है भैया, एली। नमस्कार। हाँ, नमस्कार नमस्कार। हाँ यो नमस्कार। ठीक है, लेल जाओ। तती बाबू ये हमले सबला है। हाँ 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 सब के लागी है। ना खाओ ना, खाओ ना, स्थिर से खाओ ना। अब किए तो खा दिए। अरे एकटा के फोन है, एकटा के। और दाली तो तारो बाल सुनो तारो ना। जो ठीक है, केना से आ खाइ छी, कनी स्थिर से खाओ ना। अब स्थिरे तो खा दी। डरो लागि जाते ना में। की कहते लोग सब केना के ई खाइ है लड़का। हाई प्रोफाइल वाला बात शुरू तारा। एकरा एनाहिते खाए के आदत ए, है। एनाहिते खाए के हाँ, आदत है। एनाहिते से एनाहिते खाइ है। कोनो चीज के झपेट ले। हाँ, हाँ। कोनो चीज देबै ने हाँ। तऽ आधा खायत आधा जेबी में धरत। ए हे, उ वाह। हिस हाँ, उ हिसका आदत नहि है छुटलै ना। एखन तक, आदत है। देखियौ ना। ए, ठीक है ठीक है। हम लोग धो ले छी पैरा पर थाम। अच्छा धऽ ले, धऽ ले, रास्ता में कहिए कहैत रहियौ ई आदत सब छोड़ा नैनटा में सिखबैत अच्छा रहियौ। अब नहीं कोनो बात है, अपने ही सब के अपने लू ना, अपनो खाओ ना। दू दू धारा दू दू। अच्छा ठीक है, हम दूटा धरै छी। थाला। कहलियै आगे वाला काज कयल ए, जाउ। ठीक है ठीक है। हाँ, कनी- ठीक है, हम बोले नहीं आबै छी। हाँ, लड़की के मंगाओ जाओ। होते होते। तनी जल्दी। ठीक, स्थिर से खो। कते हड़बड़ हड़बड़ करै छै, एके बेर उठा के जेई में धऽ लै छै। की कहतै लोक सब? तू अपन ताम तला ना बाबू थयो। सुन बाद में खइहे। बाद में तेल आबी। आ नीक रहू बैसू। ले ले बैठ। हाँ पूछियो। बैसू। की नाम भेल बौआ? पूजा। पूजा। आ बाबूजी के की नाम भेल? खुदका। खुदका। पढ़ल लिखल छियै? हाँ पढ़ल है की। अच्छा, क्या क्लास में? 12। 12। सब चीज लिख पढ़ लै छी बढ़िया से? कथी एना एना करै छै? तोरा ये लतेलो है यादी तोरा तती तली हम कहने तू तती तला हमरा तने तो बहुत नीत ललती तोरा हम मिलाबो देतो ता बहुत थतन हो। हम तलियो ने हमरा हाई प्रोफाइल ताई त ताई आले पाले ते हम नहीं करबो। अरे ये कथी फुसुर फुसुर करै छै? नहीं नहीं, कोनो हाँ। दिक्कत? नहीं कोनो दिक्कत नहीं। कहलिए वह 12 क्लास में लड़की पढ़ल है, देख सुन में कते सुंदर या कते चंचल तेज तराक है। तू पा हैं? दिमाग तला अपना तला हमला तू बुझला। हम नहीं तलबे तो नहीं तलबे, हमला हाई प्रोफाइल ताई त ताई हमरा माथा दुखा बात हम फेरू उठ त बाज देबो। रे ये हाई फाई नहीं है, ओहू से हाई फाई हेतै। हैं? हाई प्रोफाइल ताई त ताई केहन बढ़िया देखे छी घर दुआरे संस्कारी लड़की है, ऐसा संस्कार कतौ भेटतै? हमरा संस्कार फंदकार न ताई, हमरा ताई हाई प्रोफाइल। अरे तो संस्कार नहीं चाही तो लोग संस्कारी खोजे है। यो कथी भेल, कथी भेल? हम कनी अपना बौआ से बतियाई छलियै। हाँ तो की, हाँ, लड़की हमरा पसंद ये। हाँ? ई निकल गेलै। हुनका पसंद भ गेलै। पसंद भ गेलै? हाँ, हाँ। ताहि दुआरे चलि गेलै? हाँ, तो हमरा कहलकै तो एना चलि जेतै तऽ हम कथी बुझियै? हमरा कहलकै बाबू अहाँ बात कऽ लेब ए, जे हमरा पसंद भ गेल। तो ठीक है, अपनो टाइम दियौ, हम ओहि दिन, हाँ, हाँ, हाँ। एबै टाइम में। हाँ ठीक छै, तऽ अगाड़ी के काज कर हाँ। जे राखू, हमहूँ घर पर जाइ छी आ शाम में अहाँके फोन कऽ देब। हाँ। अहाँके टाइम दऽ देब, फेर अहाँ सब आबि कऽ लड़का अच्छा, देख लेबै। ठीक है ठीक है, ठीक। हाँ ठीक छै तब। हेतै हेतै, लिए हाँ नमस्कार। ठीक छै, नमस्कार। लिए। ठीक छै, ले चल। चलै छी हम। हाई प्रोफाइल देखाबो। ना बौआ। ना हम लुटबो। सुन ना। कथी? ना लुटबो हम। अरे तो भाई के लागल ही तो। भाजी ने तो तती तारी आई। कैला भाग तू हमरा फसाबी था। तोरा हम फसबै छियौ। हाँ। अरे 12 क्लास में लड़की पढ़ल छलैया, देख सुन में ओते नीक छलैया। ततबो नीत रहे त 12 क्लास पढ़ल रहे त 18 क्लास पढ़ल रहे। हमरा ताई त 3 हाई प्रोफाइल से ललती ताई हम एमर वो ते ललती ते नहीं तरब तोरा लादी हम थितरे तोरा लेने छलियो हाँ कहता दूध दीपा अरे तो वही में से सिगरेट चोरा लेने छलिए हाँ आय हाई प्रोफाइल खोजै छी बहुत हाई फाई लड़की हेतै ना दुनिया हम में। जाइ छियो तो सुन तू केहन बियाह करबे नहीं करबे केहन लड़की करबे नहीं करबे से हम अथा छी। अच्छा एना कर एगो लड़की और है दूध बदी तो तू ताली झूठ नहीं बजै छी सब ये दो ता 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 दो ता था देलो तो चल उ लड़की हम तोरा देखा दै छियो। आ उ देतै नहीं हो तो पता ते बुलबम तो माल देबो। अरे पसंद भ जेतै नहीं हेतै पसंद तब ना। चल त एतरो ते तरती चल तो थनती रहतै आब औतै मन थाइ देलो हमरा दुमते दुमते ये त वो त ई ललती उ ललती उ सब नहीं ने बाज कथी कहे कहे है कनी मंगबियो जल्दी हमरो सबके लेट होइ छै तें दुआरे। अच्छा आबै छै तैयारी होइमे कनि दुनू टाइम लागिए जाइ है। दूध तो लाई देला। हाँ, घर पर और काम धंधा छै। ठीक है बौआ अस्मिता जल्दी आब ना। हाँ जोर से हल्ला तरो ना। आप कते जोर से हल्ला करिए करे है हल्ला अते हड़बड़े भी त हेतै तैयार होइ है अबे। बौआ हेला बैठ बैसू बाबू तेते सुंदर ललती है ओ ई थुरवे में तोरा आवे थे ताई है या दादा भाई पुतो न तुतो तुतो पूछी ना तोही ताती नाम है अस्मिता। तेते बढ़िया नाम है रे कतेक बढ़िया नाम है। बाबू तो देते न तेते सुंदर ललती ताई तालिया आ ते बाबू ते नाम ताती है राम पुकार। राम पुताल आ तोहर थी हम पुताल। भरि मन पूछ ले जे सब पूछे के होने भरि मन पूछ ले। तती तो बाबू तले तती तो बाबू तारे कथी हेतै हमरा कुछो नहीं आबै छै। एकदम नंबर वाली तू तो नाम है ना ये देने हम थोड़ी तरह हाई पर पाल। हाँ। वो नहीं है। अच्छा एक मिनट रुक हमहूँ पूछे छियै कनी। पुता बौआ पढ़बो लिखबो करै छियै? नहीं 4 क्लास तक गेल छली। 4 क्लास तक पढ़ल छियै? हाँ। कुछ लिखल पढ़ल नहीं होइया? हाँ देले ना तार दब में मिले तो दे हमरा बहुते बेली तार 4 तो बहुते भ गेली। पुता पुता हाँ हाँ जे पूछबे से पूछियो। लिखल पढ़ल होइया कि नहीं? 4 में पढ़ना चली बिसरि गेली। गदब हाँ। एकदम बढ़िया बात है। अच्छा दिला दिया एकटा बहिन छलै ने दुलारू छलै बुझलियै। हाँ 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 रे चल चल बेटा तता तल तैला तल कत जवाब चलबे ने तैला पहले बात फाइनल तला ना। बात फाइनल कलू कहै छली हाई प्रोफाइल है यह है हाई प्रोफाइल रहो त तोरा तती बुझालो हम तो इतने दिया तो दिन पहनले लाइतै बदी भेद पहनले लाइतै थोल लड़ने लाइतै उतना हमरा। अरे मुँह त लग है भैंस जाहित है ने पढ़ल है ने लिखल है ने लिखल होय है ने कपड़ा पहन के दतबा तो भाई दता लग दिया यह है हाई प्रोफाइल दतबा तो अभी मुँह तान भुतु तरा दियो है। उ लड़की 12 क्लास में पढ़ैत रहे से तू छोड़ देली उ मैट्रिक केने रहे तू न थौरी तब ते बाला तला तेते न तेते बढ़िया लदीती बाबू तेते बढ़िया दीत पेले होय भेत पेले होय ये तान में तो धोना ते। अब कहल जाओ ना लड़की पसंद है? पसंद है एकदम पसंद है हमरा से बात करू तू तो न ताई तो हम बाबू तो फाइनल हम करबै ने कि तू ही कर लेबी? हम नया जमाना छै लड़का अपनो से। हाँ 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 एकदम पसंद है बात आदाली तलू तो पसंद है तो तू ही फाइनल कर ले हम जाए। हाँ लुदा ना ए ओना ही अपने मने हाथ चल जा बैठो आराम से। जाइए जाइए कहा बात अब क्लियर करके जा क्यों नहीं चल जा। दा ना हिम्मत था हिम्मत है तो दा ना नहीं जाए दू नहीं जा देबे एकदम हमरा पसंद है बात आदाली बनाओ। ओ हमरा की करबे नहीं करबे से देती तो तेना बादी थी तेना बादी थी अहाँ के बाबूजी है। हाँ हमर बाबू दिमाग नहीं है बाबू थाप पे थाप नहीं देखा में नीक है ने बाजा में है नीक दतबा तू खानदान में केकरा ल जाके धऽ देबे तो तो प्रतिष्ठा बुरा देबे। तलिए बियाह दे तल भाई तो हनीमून मनावे तत देबै आय जतऽ अहाँ कहबै ओते। अरे बा, हमरा समाज में लोग की कहत, ई बुढ़बा केहन पुतहु उठा के लऽ एलै, लोग देखे ले औतै तऽ। अयो हाँ लड़की तो एकदम हीरा है, हीरा। हीरा ते अहाँ कथी? गाँव में जा तक लोग चर्चा करते कि पुतोह लुलके है। हीरा ने मोती, मोती मोती? मोती। हाँ। ई दे दाते ना तो अपना धन में बल दे जरूरियो न पलतो। आ, मोती है। एतरे ते धारी दोत तल तो पूरे दिन दता लत तो ई दे दातो ता बल वाले ते जरूरियो न मित्रो न उठतो। मोती के गथा का गरा में पहन ली है माला। दती तो तती बदीते। तब एना करू ना, लड़की पसंद है, हाँ। लड़को हमरा पसंद है, हम्म। अब फाइनल करू केना की करबी से। दूध मत दाई दाल। कथी देबै? हाँ दूध मत दाई दे। एगो हमरा पहिले हमरा ले। देबै नहीं सुनै छी, कान नहीं हाव कहे दूगो। हाँ तू बा तू तू भाने दे। दूध मत दाई दाल भेल, तार दोरा थोना भेल, ए आ पलंदरी भेल, तोतक भेल, ततिया भेल, ये था भेल, मतलब- दूध बैल भेल, थाब ले लियू, थाब ले दिन हम दूगो मोटरसाइकिल। हाँ, दूगो एगो मोटर- हमरा बहिन के, एगो हमरा। हाँ। आ तकर बाद की कहलिए दूगो? दूध न तार दो, तार भल थोना। चारि भेल सोना। सोना। दू भाई बहिन के, दू हाँ, हमरा। हाँ। हाँ। आ दूध बैल। दूगो एक बैल। अहाँके बहिन दे दे हाथे। तऽ हमर बहिन बैल लगा कथी करतै? हाँ। खेती किसान तऽ हम करै छी, तऽ दुनू बैल हमही राखि लेबै। ओ अरे तू की बात करै छी रे? नहीं नहीं, एक नंबर गप भरल है, अहाँ आराम से बैठू, चुपचाप बैठू। तो पाना तू हमर तिथमा तू फोड़ दा। पहिले बुझै छी की बजे है ई। तू तोरा होत ना हो, हम ती बदे दी दे तलु बात फेरल तलु। फाइनल है, एकदम फाइनल। ठीक है, तो कहिया हमरा से ई सब चीज दऽ देबै? दी दे बियाह ते 3 दिन पहले यहाँ आदमी ते पठा देबै। अगला पूर्णिमा ते 1 दिन पहले हम बलाती लते आए। अगला पूर्णिमा से एक दिन पहले, हाँ, आ ओहिसे 3 दिन पहले सामान हाँ, दऽ देबै। दऽ देबै। लिअ हमरा मंजूर। ले, रे जेटा बियाह में सामान लै है कि दै है? देखबा तू ऐते बढ़िया हाई फल फाइल ललती हमरा अपना खानदानो में। हाँ देते न देते तुम दला दी। अहाँ के खानदान के नाम रोशन कऽ देत। आइया ते हमर खानदान ते थब तीर तेंद भते। हाँ, हाँ, तेंद दिया भते। पुता तेंद होता है, हाँ। फेन ओतर दिया पुता तेंद होता है, फेन ओतरो दिया पुता तेंद होता है। तोरा तोरा तऽ किस्मत जागि गेलो, किस्मत। अरे कतऽ से दूटा मोटरसाइकिल देबही रे? आ सोना कतऽ से देबही? तो देबही? तऽ हम न देबी तऽ दे देती, तू देबह। तोरा हम खेत नहीं बेचऽ देबो। आँय, खेत न बेच देबो? हाँ। तू देते दिन दिबा आब। ना करै छी, आब कहुना कऽ हम एहिसँ निकलै छी, नहीं तऽ ई छौड़ा हमरो मारि खियाओत। आ तऽ एना कर ने, तऽ तोरा पसन्द भऽ गेलौ ने? हाँ। तऽ आब घरे चल, आ घरे दुनू बाते बतिया। एतबा ते हमरा दाइ के मन नहीं तरिया। तऽ रहियौ ने, खाना पीना अही होतै, भोजन बनबै छियै। बियाह हेतै तऽ फेर एबही ने? आ कुटुम्ब के कहि दै छियै जे फोन कऽ के कहि देबै। ए, दाइ दीदी। आ चल। होतै। आ कहली है हाँ। जे ठीक छै तऽ मोबाइल से बात होइते रहतै। हाँ। आ विशेष बात। आइ अच्छा ना, सुन ना, ना, ना। आ एक मिनट सुन ना, नंबर ले लिअ, लऽ लिअ नंबर। नंबर देते हैं। कही ना तो हमरा कहाँ था? अही तो ना। हमरा नहीं था, कौन भैया? हे पठा देम नंबर। अच्छा हम भेज देबै, अहाँके नंबर है हमरा लग। दाउ दाउ। हेतै तऽ। दाइ ते मन नहीं तोरिया। दाइ थी। ठीक छै। हे आ निमन जगह जायब। दाइ थी। होतै जाउ। दौड़ लदी। आ बौआ, आ निमन जगह आशीर्वाद दऽ दह। अच्छा खुश रहो। हाय। हाय। जा। हाँ हमरा पसंद छ। तोरा पसंद छौ ने? आ जेहने तू चाहते लड़को मिल गेलै। हाँ। दुनू के जोड़ी बड निमन रहतौ। ठीके छै।